ये समतोलापुर वाली, समतोलापुर वाली, अरे बाप रे, बुझाइए घर में नहीं है। कहाँ हमरा छोड़ कऽ चलि गेल से नहीं जानि। आइ बीमार के शरीर है तऽ एक रति लग में नहीं बैसै है, एक की रति भेल? लग की में नहीं भेल? बैसै है। की लए हल्ला करै छी? कहाँ गेल छलियै यहाँ? अहाँ लए पानि आनै लए ने गेल रही। आँय? हँ, तऽ कहि कऽ किया नहि जाइ छी? लिअ ने, पी लिअ ने। बाप रे बाप रे। गिलास पता नहि कतऽ रखा गेलै। आहा। दवाइ बीरो सब खतम भऽ गेल है का। पैसा कौड़ीके जोगाड़ करियौ ने जे दवाइ बीरो एतै। अहाँ सुतू ने, अहाँ किया टेंशन लै छी? हम छियै ने। आँय, एहि सबमे अहाँ देखियौ। टेंशन नहि लिअ। डॉक्टर कहलकै दवाइके लाट खतम नहि होइके चाही बीचमे, बराबर खाइत रहिहन 3 महीना तक। अगर बीचमे टूटतौ तऽ फेर जे दुख बढ़ि जेतौ। ई बात हमरो पता छै जे डॉक्टर कहलकै हन। आ हमरो चाँकि छै कि जे दवाइ अहाँके सधि गेल हन। अहाँ टेंशन नहि लिअ। कए गोटे लग गेल छलियै पैसा लए, लेकिन केओ नहि देलकै पैसा। खैर, कोइ बात नहि। गाँव सबमे नहि घुमि कऽ देखलियै? गेल रहियै, कोइ नहि देलकै एको गो रुपैआ। अरे, हमर लैहर छै ने, हम अपना भौजाइ लग जेबै और हम अपना भौजाइके कहबै तऽ जरूरे हमर भौजाइ देतै पैसा। नहि कोइ देलकै तऽ की भऽ गेलै? आँय, लैहर हर हमेशा लोकके काज आबै छै। भाइये भौजाइ लोकके हर विपत्तिमे देखै छै। अहाँ टेंशन नहि लिअ, बुझलियै? अहाँ आराम करू आ हम देखै छियै उएह लए जाइ लए तैयार भेलियै हन, जाइ छियै भौजी ओहिठाम। लैहर जा रहलियै हन। झुमका झुलनिया भल दे दीह, दिल ने कोन सौतीन के दीह। गेलखिन हन हाथ पैर धो कऽ घर में, आब जाइ छै दुनू प्राणी एके थारी में बैठ कऽ खेबै आ सब। गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। बात की छै, बताउ ने। नहि भौजी, बात की रहतै? कहली कि भौजी, बहुत आशा। खोलि कऽ बताउ, खोलि कऽ बताउ। मुनिया। हाँ, खालिए नहीं हो। ई बताओ, हाथ को धोआ के अंदर बैठा दिलिया, खाना ना निकाली अभी तक। देखियौ। आहा दाई, खुश रह, खुशी रह। भैया, दियौ ने भैया के खाइ लए। हाँ, पहिले अहाँ तऽ बाजू जे अहाँ नून मसाला लगा छै, आइ बड़ खुशी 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 एलियै। आखिर बात की छै, बताउ। दाई गेलै, अहाँ खुश नहि हकियै? ए, कहै छै कि सब दिन के एक छै, एक दिन के पहुना आ सब दिन के रहुना, से हेतै? आँय, सब दिन रहै छै तऽ उ पहुना नहि होइ छै, ओ जौना होइ छै। तऽ घर एकरे नहि हकै? आइ गे दाइ। हाँ। हम जानै छी, भौजी बुरा नहि छै, बहुत नीक भौजी छै। एहिना झंझराइत रहै छै। हाँ। भौजीके तऽ बाजैके आदत छै। से तऽ हइए हकै। भैया। हाँ। कहलियै कि बोले ना। हमरा घरवलाके बड सीरियस भेल छै और दवाइयो सधि गेलै भैया। अथी पैसा कौड़ी रहै हमरा हाथमे, खतम भऽ गेलै। अगे, एगो साई के तोरा माथो दुखत तू ही अभी हैं साई कमाए हो, कहाँ रुपया रखब छी तू सब? हैं, बताउ तऽ। और कथी कहै छी? हाँ? की भेलै? कथी भेलै? कहै छै साई के तबियत देखियौ, खराब हमरा छै। नैरा से फोन एलै, लेकिन हमर भाय से कनि बात कऽ लियौ। की कहै छै? कथी फुसर फुसर दुनू भाय बहिन बतियेले? किया हम नहि सुनि सकै छियै? नहि भौजी, फुसर फुसर कहाँ कहलियै कि जे 10,000 रुपया दीती रहै। हम कतऽसँ अहाँके 10,000 देब? हरदम एगो माथा दुखाय तैयो, एगो छिकबो करत तैयो तुरंत मुँह ढाका तुरंत एबै पैसा मंगले। एतऽ कोनो खेतारी आर छै? कोनो एतऽ बैंक खाता खुलल यऽ? भौजी, सही हमर घरवला कमाइ छलखिन, हम कहाँ कहै छी नहि कमाइ छलखिन, लेकिन आइ जानै छियै ने अहाँ जे 2-3 महीनासँ हमर घरवला बीमार पड़ल छथिन। हमरा की स्थिति घरमे भऽ रहल छै, ओ हम जानै छी। भौजी, कोनो फ्रीमे थोड़ी मांगै छी। अगर सुधि लेब तऽ सुधि लगा कऽ दऽ देब अहाँके, अगर हमर घरवला ठीक भऽ जेतै, कमेथिन तऽ हमरा आहा, भौजी। ये चमचिकनी ननैद, अगर कर्जे लैके यऽ, अहाँके ससुरारिमे नहि कोइ कर्जा दैवला यऽ? कोइ महाजन नहि भेटैए? ततऽ जाकऽ अहाँ लिअ गऽ कर्जा। आई भाई भौजा से कर्जा हमरा कतऽ से जाते? अगर हमरे अहींके अगर जे, तऽ हमरा 5,000 चला दिअ, हमरा बहुत जरूरी यऽ। किया तऽ हमरा नैहरा जाके हमरा बहिन के पकड़ै छी भौजी। ई अहाँ कथी करऽ लगली हन ये? हमरा बहिन के अपने जे छै से भऽ गेलै, 10 दिन बियाह के छै। ओ तऽ हम अपने तैयारी होइ छै जे कखन आब सिंगार पेटार लेब, फेर साड़ी सब लेब, बहिन सबके जे छै से किछु साड़ी होइ छै जे 5000 ओन्नेसँ, 10,000 ओन्नेसँ, 15,000 ओन्नेसँ आबि जायत। हमरे 50,000के एखन जरूरत यऽ। भैया। भैया के अबै छै भैया दैया वाली भजा के थूक लगा के दे। कते से करिए व्यवस्था बता, अभी काम धंधा नहीं चले है। तऽ ई तू की करै छी? हाँ, उठ। अभी अपने हमरा साली के बियाह ही के ओमे रुपया खर्चा होता है। हाँ। ओकर तऽ बियाह कहुना ने कहुना भइए जेतै, लेकिन अगर हमर पति मरि जेतै तऽ हमरा के देखतै? हमर दुनिया उजड़ जेतै भैया। एको गो रुपैआ अगर देलियै तऽ देख ले मर्दाबा, हम छोड़ि कऽ चले जाइत रहबो, बहुत टंटा मचा देम घर में। हम आज हाथ जोड़े छियै भौजी, हमरा कोई नहीं गाँव में पैसा देलक, हम हर थाक कहाँ सबके शरण में एली भौजी। एक औरत जब चारू बगल से ठोकराइ छै तऽ ओकरा भाइये बाप पर नाज होइ छै जे ओकर भाइये बाप ओकर इज्जत बचा सकै छै, ओ। ओकर जिंदगी बचा सकै छै भौजी। भाय बाप जिंदगी बचबै छै ओतै तक जे जतऽ तक बर्दाश्त करैके, आ ई तऽ नौटंकी छियै। नहि भौजी। आइ देखै छियै 3-4 सालसँ इएह जे बार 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 आबै छै। चुपचाप जही प्यारे एलहुँ हम तही प्यारे चलते रहू। अहाँ हल्ला न करू अथी से, कम से कम ननद ही कना अपने के नाक कान में एके गो ननद ही का, तऽ कम ननद से कम छै ने। प्यार से बतियाउ ना। हाँ ता रे मर्दाबा, आरती उतारियो। हाँ, हम नहि आरती उतारि सकै छी। चुपचाप जल्दी खाना खाओ, हमरा बहुते काम छै अखन, बाजारो करे के छै, मार्केट में सब शॉपिंग उपिंग करे के छै। जही प्यारे एलहुँ दे तही देबै प्यारे। जाय के कुछ दे देबै। हाँ, दऽ देबै, जा। मुँह उठा कऽ छै माय मरि कऽ फुलबरिया के लऽ जा ने। हे भगवान, एक तऽ पहिले हमरा पति के बीमार कऽ देलक, दोसर सर समाज सब सहारा लेली, कोई नहीं देलक, तेसर नैहर पर नाज रहे जे विपत्ति में भाई भौजाई हमर सहारा बने, ओहो ठोकरा के भगा देलक। आब हम कतऽ जाए, कतऽ जाए, समझ में नहीं आवे। पति हमर ओतऽ आशा में बैठल हेतै जे हमर घरवाली रुपैआ लऽ कऽ आयत, हमरा इलाज करत, लेकिन हुनकरा की पता जे हम अपना पतिके लेल कुछ नहि कऽ पेलियै, कुछ नहि कऽ पेलियै। हे भगवान, कोन मुँह देखाबै लए हम घर जेबै? की कहबै हम अपना पतिके? हे प्रभु, कौन सा पाप के सजा हमरा दऽ रहल छी? कौन सा पाप के अगर विपत्ति देलो तऽ कष्ट से निवारण करू मालिक, निवारण करू। अहाँके अलावा कोई नहीं है धरती पर, और कोई नहीं है। कते देर गेला भेलै हमर कनियाके, आइ अखन तक नहि एलै हन, अखन तक नहि होलै। आइ कहलकै तुरन्ते हम चलि आयब, आ से देखियौ कते बेर भऽ गेलै, अखन तक नहि एलै। की कहू, अरे बाप रे बाप, फोन रहितै तऽ कॉल कऽ कऽ कहितियै। की भेल? एली? हाँ। बुझियौ तऽ चलू ने, तऽ चलू ने, टेम्पू पकड़ि कऽ चलै छी का डॉक्टर, बढ़िआँ डॉक्टर लग इलाज करा लै छी अपन। कते पाइ देलक, 10,000 कि 5,000? नहि देलकै पैसा। की कहलियै? नहि देलकै पैसा। पाइ नहि देलक? ना, आइ हमरा समझमे एलै, जब इंसानके बुरा वक्त आबै छै ने तऽ अपनो साथ छोड़ि दै छै। हमरा तऽ पहिले माथामे खटकि गेल रहए कि लैहे जा रहल, कहीं एहन नहि होइ कि एकर भौजाइ पाइ नहि दै, आ उएह बात भऽ गेलै। भौजाइ तऽ भौजाइ, भाइयो हमर मदद नहि केलक, जेकि हमरा भाय भौजाइके पास पैसाके कोइ कमी नहि छै। कहै छै ने, हरदम आबैए हमरा ओहिठाम मांगै लए, ई करै लए, जहाँ तक ठोट पकड़ि कऽ हमर भौजाइ हमरा भगा देलक। तऽ कथी लए गेली अपमान करबाबै लए? आँय, कथी लए गेली नैहर? नहि जैती। की करियै? एहि गाँवमे केकरासँ नहि मङ्गली, केकरा आगे हाथ नहि फैलेली, लेकिन कोइ नहि मदद केलक, कोइ नहि सहारा देलक। सोचली भाय भौजाइके पास जाउ, भाय भौजाइ मदद करत, लेकिन ओहो भगा देलक। आब हमरा कुछ नजर नहि आबैए। अहाँ लेल हम कुछ नहि कऽ पेलहुँ, कुछ नहि कऽ पेलहुँ। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू, आ भगवान भरोसा करू। मरब आ चाहे जियब। नहि, एहन बात अहाँ नहि बोलू। आइ काल्हि के युग में ककरो भरोसा नहीं करे के उम्मीद रहले, बुझलियै? कल युग है, कुछो भऽ सकै है, कुछो भऽ अहाँके सकै है। कुछो भऽ जायत तऽ हम के केना जीब? दाइ बेटी। बाबू, बाबू। अच्छा, अरे अरे, की भेल? किया कनै छै? सुनलियै जे गेल रहीन। बाबू। घर पर गेल रही ने? की भेलो? बाज, बाज, की भेलो? नहि कह, नहि कह, नहि कह, नहि कह, नहि बाज ने। बाबू। की भेलो? हेतै की, हमर घरवला के देखै છું कते सीरियस भेल छै। दवाइ सधि गेलै, दवाइके पाइ नहि छलै। भौजी लग गेलियै, भैया लग गेलियै पैसा मांगे ले, भौजी झाड़ू लऽ कऽ झटि कऽ भगा देलकै हमरा। अरे, ई तऽ हमरा मालूम अछि, तू गेल रहीन। हमरा गौआ सब कहलकै जेना अहाँके बेटी आयल रहए। हैं, रहिते हम तऽ सिमरिया चलि गेली गंगा स्नान करै दुआरे। हम एलहुँ हँ कि गौआ सब कहलक जे ना अहाँके बेटी आयल रहए। भौजी ठाढ़ो नहि हुअ देलकै भाई बाबू। ठाढ़ो नहि हुअ देलकै? सही मे? ठाढ़ो नहि हुअ देलकै बाबू। हमरा घर वाला के ने हम छियौ ने, हम तोहर बाप छियौ ने। तू चिंता जुनि कर, चिंता नहि कर, हम तोहर बाप छियौ ने। कोनो दिक्कत नहि हेतौ बेटी। बाबू, एक औरत के दुख सुख ओकर सोलह सिंगार बत्तीस आवरण, ओकर जिंदगी मौत ओकर पतिये होइ छै। जब पति के साया हटि जाइ छै तऽ ओहि औरत के कोई मोल नहि रहै छै नहि, धरती नहि। पर। एहन बात नहि बाज। बाबू। एखन बाप जिंदा छौ तोहर। हाय, हमरा समझ में एलै, लहिरा में एगो माइये बाप के लऽ कऽ बेटी के इज्जत रहै छै और ससुरारि में सैये लऽ कऽ। नहि करना, नहि करना बेटी, नहि करना, सब ठीक भऽ जेतै। हमर बेटी बड़ दुलारू छै। किया करबै? नहि, नहि, नहि करना, सब ठीक भऽ जेतै। तोरा दुआरे हम एकदम सिमरियासँ एलहुँ आ तुरंत गाँव गेलहुँ। हमरा लोक सब कहलक ओतऽसँ धरधरायले पड़ायले, जएह कपड़ा पहिरने रही सएह पर पहिरने चलि एलहुँ। तोरा पाइएके काज छौ ने? हँ। हैं, अरे, हम जब तक तोहर बाप जिंदा छौ फोचैया तऽ ये तब तब तक तू चिंता नहि करिहे। ले, कते पाइ लेबै? ले, हे ले, 10,000 चाही ने? हे ले, हे ले, ले। बाबू। आ मेहमान के बढ़िया जैत इलाज करा, बुझलही? हे ले, धर। बाबू। हाँ। बाबूजी एलखिन हन। हाँ, उठू ने। की मेहमान, नीक छी? आ, अस्थिर से, अस्थिर से। बाबूजी, की नीक रहब, की नीक रहब। तबियत तते खराब रहै है जे न चलि होइया न फिर होइया का। भगवान पर भरोसा राखो। अच्छा, खूब नीक रहो। भगवान पर भरोसा राखो तऽ एकदम नीक भऽ जेथिन। कोनो चिंता करे के नहि। हम पैसा दऽ देलियै ये, बुझलियै? आ नीक जे इलाज। आब जो तोरा पाइ के दिक्कत हेतौ तऽ तू हमरा फोन पर कहिह। बुझियौ। नहि बुझलहक? एकर लैहर नहि है, ओतऽ से कहाँ दुन भाय भौजाइ बेला देलकै हँ आइ। की कहै छी मेहमान, हम ई कुटमैती की केलहुँ? एकदम हरजाइ हमर पुतहु अछि। ककरो इज्जत प्रतिष्ठाके ओकरा ध्यान नहि रहै आइ छै। देखलियै, भाय भौजाइके हमर दुःख नहि नजर एलै, लेकिन लोक जे कहै छै माय बाप, सहीमे माय बाप भगवानके दोसर रूप होइ छै। एक माइए बाप एहन होइ छै इंसानके जे हर दुःख सुखमे खड़ा रहै छै। आइ पूरा दुनिया हमरा ठोकरा देलकै, लेकिन आइ बाप हमर भगवान बनि कऽ आइ हमरा सहारा दै लए पहुँच गेल। देखियौ ने बाबू, पैसा देलकै। मेहमान, कनि नीक निपुत खायब आ दवाइ टाइम पर खायब। लोक सहिएमे कहलकै हन ई जखन तक माय बाप जिंदा रहत अहाँके लैहरमे तखने लैहर नीक लगै छै, आ ओकर जे गेलाके बाद वही लैहरा लैहरा बिरान लगे लगै। बाबू, चलो हमरा बाबूजी नहि संगे। छलखिन तब ने अहाँके घुमि कऽ आबय पड़ल ओतऽ से। चल, तऽ घुमे नहि टेम्पू दी। पकड़ि लै छी आ लहेरियासरायमे बड़ सुन्दर डॉक्टर छै, ठीक। देखा ले। देखू। चल, मेहमानके उठा, एहिठुम पकड़ि लै छी टेम्पू। चलू मेहमान, चिंता नहि करू, चलू। चल। चल। अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर देखलियै? अरे जब समय खराब होइ छै ने तऽ कोइ केकरो सहारा नहि होइ छै, कोइ केकरो सहारा नहि होइ छै। आइ हमर पतिके जब तक तबियत ठीक रहै तब तक सब पहचानै छै, आ जब तबियत खराब भेलै तऽ भाइयोके भौजाइ हमरा पहचानैसँ इनकार कऽ देलकै, ठुकरा देलकै, झाँटि कऽ भगा देलकै। आओर माय बाप एहन चीज होइ छै ने दुनिआँमे जे मरितो दम तक साथ रहै छै अपना बाल बच्चाके, मरितो दम तक। आइ हमरा बापके देखलियै, दुनिआँमे कोइ सहारा नहि बनै, लेकिन हमर बाप हमर सहारा बनि कऽ अयलै, खड़ा होइले। ताहि दुआरे सब आदमीसँ निवेदन करै छी, अरे दुःखमे तऽ सब साथी बनै छै, सुखमे आओर दुःखमे जे साथी बनै छै ओ असल साथी होइ छै। ताहि दुआरे केकरो अगर मदद करैके यऽ, अहाँ सबके केकरो हेल्प करैके यऽ, तऽ ओकरा बुरा वक्तमे सहारा दी, बुरा वक्तमे खड़ा रहियौ। जेना हमर बाबूजी हमरा साथ खड़ा भेलखिन, तहिना अहाँ सब आदमी हरेक दुखियाके विपत्तिमे खड़ा रहियौ अहाँ सब।